बसुआ। जी मालिक। कहलियो जे हमरा बहुत दिन भऽ गेल ससुराल गेला, बुझलियै? जी। आ हमर सरहोजनियो बराबर फोन करे है जे अबियौ अबियौ, बहुत दिन भऽ गेलै। जी मालिक। तऽ एकटा काम कर, तू ई कुट्टी कटनाइ छोड़ि दही। जी। ओ जे नौकरबा कतना भऽ इनरजीत। जी। ओ इनरजीत आबि कऽ काटि लेतै, हम कहि दै छियै ओकरा। जी। आ चल तू हमरा संगे। हम? हाँ, चल ना। आके ससुराल? हाँ। होती मालिक। चल। मालिक। हाँ। हम किनका तैयारी भऽ जाओ। तैयारी कथी होबे भेलै तऽ छै। गमछा तमछा मालिक है। गमछा लेबे? ससुराल जब यहाँ के तऽ हमरो किनका। तऽ ले ना, तऽ जे लेबे से लऽ ले। होती हाँ, मालिक। ले, जल्दी कर, लेट होए है। जल्दी निकल ना, लेट होए है। सब हाँ, दिन मालिक। बसुआ के बसुए रह जेबे। भऽ गेलै मालिक। अरे, साइकिल कहाँ लेली? जा ए। सब तोरा कहैत रहै छियौ ने, काफी दिन के दिमाग नहीं हो तोरा। चल। जी मालिक। मालिक। हाँ। ससुराल जब मालिक नहीं। हाँ, ससुराल चल छियै तो। ए बसुआ। जी मालिक। जल्दी चल ना, तऽ सरहोज हमर जे है मतलब व्याकुल भेल है। मालूम आइए तो दू गो रास्ता है के मर जाओ। ई रास्ता है एम्हर। ए जाके। हाँ, ई बाटे। होते मालिक। हमरा ससुराल तऽ तू कहियो गेल नहि छियै। मालिक, कहियो लऽ गेलियै? तऽ नहि कहियो लऽ गेलियो तऽ आइ जाइ छी ने। हाँ। तऽ देखी ने, ओहि गेला के बाद कतेक मानदान होइ है। अहाँके ने के मालिक? हाँ, आ तोरा नहि होतै कोनो? हाँ, तऽ हमरा होते की। अरे, हमर मानदान तऽ होबे करतै आ साथ में तोरो होतै। जी मालिक। आब हमरा ससुराल जेबही ने? जी मालिक। पहुँचबै, देख लियै हमरा ससुराल के लोग सब की करतै, कतऽ धरतै, कतऽ उसारतै, से गेला के बादे पता चलतौ। हम मालिक। की की खियौतै, ए। कोन कोन रंग के जे है से मतलब जैसे आइटम, तरुआ, तरकारी मालिक सब है, खियौतै। बहुते खबै हम। अरे, तऽ तते खियौतौ ने, खाइते खाइते पेट खराब। जी मालिक। लेकिन जाइते जे है ने, सरहोजनी हमर दौड़ कऽ औतै। पहिले तऽ बेसी दिन पर जाइ छियै ने। जी मालिक। बेसी दिन पर जाइ है तऽ ओकरा मानदान होबे करे है। हम तऽ कहियो न गेल छी ककरो ससुराल। दादा दादा, ए मालिक। ससुरा कहाँ के तोड़ि देला डाँड़ हमर। मालिक, उठ। चोट लागल मालिक? चोटे लागल कि डाँड़ सड़कि गेल। गलती भऽ गेल मालिक, उठ उठ। गलती देखै छियै, गलती भऽ जाउ तोरा। गलती भऽ गेल। गलती भऽ जाउ। बैसू मालिक, आइ जाओ। जतना खराब कर देला ई रस्ते में हमरा। जा जा, नहीं नहीं, बैसू मालिक। कपड़ो और ले रहा गेलै। नहीं ले रहले मालिक, चलल जा। धोखा भऽ गेलै, आइ जाओ। तोरा ओनाहिते बराबर तोरा धोखा होइत रहै हो। बैसू मालिक, बैसू। अब जी। सरिया के चल। जी, फेनो ने मालिक। कतौ गिरा दिहा, बुझलिए? चल ना सार, बुझिया ही तोहर बुद्धि तेज है कि हमर बुद्धि तेज है, बुझिया ही। चल ना पहले। आप जे है से नजदीक में चलि एलै, बुझलिए? जी मालिक। गिरा बिहा तिरा बिहा नहीं। एको बेरी नहीं मालिक। गिरा देबे कतौ तो महाभारी बेइज्जती हमरा होयत। नहीं नहीं मालिक, हम गिर जाए, अहाँ के नहीं गिराए। हाँ, तो से अपन ध्यान रखिए। जी मालिक। हमरा ससुराल के रोड और कते नीक छै, कते साफ हाँ। बुझाइ छै। गम गम करे मालिक गाँव। आ एकटा गप ध्यान रखिए। जी मालिक। बुझिए जे सब सीट से रहिए, एम्हर उम्हर लबर लबर नहीं बजिए। जी मालिक, होते। हमरा सरहोजनी के ई नहीं बुझाक चाही कि नौकर चाकर के लऽ के चलि आयल हे। जी मालिक। मालिक संगे जाइ छी ने तऽ मालिक के जकाँ रहिए। हेती मालिक। मालिक, आब कते दूर है मालिक? आबि गेलियै। आय। चलि एलियै, इएह घर छै। मालिक, ये घर है? हाँ हाँ। बाप रे, कितने सुंदर घर है मालिक। आ सुन, आब चलि एला, बुझलियै? जी। निमन जकाँ रहिए। होते मालिक। निमन जकाँ सब लबर लबर नहीं कुछो बजिए। होते मालिक। साइकिल लगा, देखो तो साइकिल ऐसा लगा। जा पाहुन एला, आओ पाहुना, आओ भितरे, आओ पाहुन भितरे। आ बसवा। मालिक, हम हो। आ ना। माँ, देखी के एलखिन। लिए पाहुन पर गोरा दियो। हम हूँ। हाँ हाँ। लिए लिए। माँ, गोर लगै छी। आशीर्वाद वाला भाई वर्ष बहुत दिन पर आयल। मलकाय ने, हमहूँ गोर लगै छी। आशीर्वाद। आ बसवा। जी मालिक। आ ना। दा बना बना बना। सोचै छियै की की बना दी पाहुन के लागी। हाँ, हाँ। उहे तऽ फरमाइश। हाँ हाँ बसवा। जी मलकाइन, मलकाइन मालिक कहलकै आबऽ के लागी। एक मालिक समाद पठेलक। कथी पठेलकी पाहुन? कोनो दिक्कत भेलै की? जी मालिक के कनि मन गड़बड़ है तऽ खाना पीना कहलक से कनि कमजोरे बनाबे के, भुजा चटगर मटगर मात्रे खैती मालिक। पाहुन के होइ छै की? पता नहीं की होइ छै पाहुन के, अथी मालिक के। मुदा खाना पीना दिया कहल कि से जो कहिए ही से हमरा भुजे भुजी कऽ देते। ठीक छै पाहुन, ठीक छै। हेतै हेतै। कर बता। आउ पाहुन आउ, खाना खा लिअ। बैठ बसवा। जी मालिक। बैठ। मालिक जय। लिअ पाहुन खाउ। ससुरारि है हमर कि बसुआ के, हमरा कुछ समझे में नहीं अबैया। सार ससुरारि हमर है कि बसुआ के, हमरा तो कुछ समझे में नहीं आबैया। चक्कर फेरी है लागल, थाहे नहीं हमरा बुझाइया। बसुआ तऽ दालि भात तरुआ दूध जिलेबी तऽ हमरा घोड़ा दाना समझेमे नहि अबै कि हमरा कोन फेरी लागि गेल है। सार अपना आपके बुझै छी बड़ दिमाग वाला भेलो बसुआ से भेंट। खो सार घोड़ा के दाना, घोड़ा जका। गौ पाहुन और चना लेने आओ। रह दियौ, भऽ गेलै। मालिक मालिक खाओ ना, खाओ ना। नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै? हँ, एतबे भऽ गेलै, ने? हँ भऽ गेलै। ए, ठीक छै। मालिक को दियो ना, भूख लागल है। कनिक और लेने आबै। नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। कनिके चना नहि और नहि खा लिअ। होतै। अहीं के नहि नहि, रह दियौ, रह दियौ, नहि होतै आब। पाहुन अहीं के पसंद के खाना आइ बनेलियै। हाँ। हँ भऽ गेलै, भरि पेट, पेट भरि गेलै। ठीक छै, ठीक छै। रह दियौ। अहाँके भेलै? और तरुआ बगल लेने ना आउ। पूरा भऽ गेलै। है से किछु है की तरुआ छै की? दिए ना, ले तऽ। कहीं तरुआ दिए की कथी? तरुए लाउ। औ ससुरा नहि तऽ ससुरा नहि हमर तरुआ खाइ तू तोरा तऽ हम लिअ। कोनो तरुआ देखा तोरा। बड़ी नीक लगे ना। सबटा नीक तोरा हम घुसा देबौ, तू पहिले खो ने। नीक लगे हौ तोरा, नीक लगे हौ। मालिक तनका घुघनी खा लिअ ना, और खाओ ना। हम घुघनी खाऊ या तू तरुआ खा? सब तरुआ हम तोरा निकालब, रुक तू आइ। ढकड़ी का हाथ कते धोई मालिक ने? हंसैत है, हंसैत है, हंस तू। लिअ, अरे हाथ धो। खाना नीक छलै ना? खाना बड़ी नीक छला। पहली बार एते दिन के बाद एहन खाना खेलिए। अहाँके खाना नीक लागल ना नहि, पाहुन? महापूरन, बहुत नीक, बहुत सुपर। लिअ हाथ धोरू। एकदम बेजोड़ खाना छल। आब विश्राम करती आउ। मालिक। आउ माँ। देले छी रह के। अलगे व्यवस्था है हमर। हाँ, अहाँ तऽ ससुराल में आयल छी ने यौ। हाँ। आ बसुआ तऽ नौकर छी, तऽ ओकरा जोड़े अहाँ सुइते नहि सकै छियै। हाँ। ओहि के लऽ के अहाँके अलगे व्यवस्था कर देले छी। ए, चलू व्यवस्था कर। आउ, चलू आउ, आउ, इम्हरे आउ। चलू चलू चलू। ये अहाँके व्यवस्था। इएह छै हमर व्यवस्था। हाँ, भैंसी के साइड में अहूँ के व्यवस्था कर देलियै। अखने हम लोटा दे जाइ छी राति बिराति ठीक के है, दऽ लागी। जाउ। लिअ, ऐसी जा लोटा हम रख दै छी की। ठीक है, राखि दियौ। कोनो दिक्कत नहि छै ना? नहि नहि, कोनो दिक्कत नहि। ठीक छै, लिअ, सुतू आराम से। साड़ी तो हमरा भैंसी घर में धऽ देला। आर कोन घर में हमरा धऽ देलक सुते ला? तो भैंसी के घर है, गोबर और मुँह के केना हमरा भरि राति नींद होत पता नहीं चल। केना हमरा नींदे न अभी, मच्छरो बड्ड कटे है। क्यों ना तो भरि राति गुजारा पड़ते। ई घुघनी खेड़ी से हमरा तऽ बड़ी असर कऽ देलक। अरे पेट झड़ऽ लागल। बाप रे बाप, ई घोड़ा दाना हमरा बड़ी कैस के असर कऽ देने हम पर। पेट झड़ि गेल, पूरा तबाहित भऽ गेल। बसुआ के तरकारी, तरुआ, दूध आ हमरा घुघनी चूड़ा। वाह, हे भगवान। तबाह भऽ गेलै। 4 बजे बाजि गेलै। आइ दिन से फेर हम अब ये जे छी हम उठा गेल हाथ, हम दोबारा हम फेर आबैया। बसवा, ये बसवा, ये बसवा, ये पाहुन के नहीं देखै छै के my के my. ये बसवा। कहियो ने माँ के। पाहुन के नहीं देखै छै? पाहुन कतऽ चलि गेल के? है सुतल सुतल। चलो चलो, देख दे पाहुन के। के my के my, कतऽ चलि गेली पाहुन आधे राति में? जा, साइकिलो लके भाग गेल है, चल। अहीं के करनामा हब। माय, काल्हि हम कहाँ किछु कैलियै? एते दिन आबै छली पाहुन, एना नहि भाइ छै, लेकिन अहाँ के लेके एली तऽ केना भागि गेलै? मलकाइन बुझाइए देली यहाँ उ जे बादाम तदाम के देली, तही पे बुझाइए हे भगवान। पेट रे बस- खराब हो गेलै मम्मा। रे बसुआ, तुम्ही तऽ कहली जे पाहुन कहलक हम अथी वाला चीज खाए, भुजा भुजी। ओह, ई कहने रहे माँ। हाय, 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 हाय। कुत्ता कहाँ के, धोछिया हवा कहाँ के, अपना खैलक तरुआ भात।